जय मिथिला जय मैथिली। केहन छियै अहाँ सब? आशा करै छी कि अहाँ सब गोटे नीक होइब। जँ अहाँ सब हमर चैनल पी के सर मैथिली पर नव छी तऽ लाइक, सब्सक्राइब और शेयर जरूर करब, ताकि अगला वीडियो बनेबाक लेल हमरा ऊर्जा भेटै। और आजुक जे हम क्लास वीडियो लऽ के जे आयल छी ओ अछि बी पी एस सी सिविल वाला आयोग वाला, जे सिविल वाला जे होइ छै एग्जाम अधिकारी वाला, ओकर मैथिली से संबंधित 68वीं जे पेपर भेल रहे ओहिमे ऑप्शनल पेपर जे ऑप्शनल पेपर जे होइ छै मैथिली के, ओ पेपर हम लऽ के आयल छी। ई 68वीं के आइ हम व्याख्या कऽ दै छी, तकर बाद हम 69वीं के हम सेहो लऽ के आबि रहल छी। तऽ तैँ अहाँ सब जे केओ नव छी तऽ एहि चैनलके निश्चित सब्सक्राइब कऽ लिअ। ई हमरे चैनल नहि, ई अहूँके चैनल यऽ और ई मैथिलीके चैनल छै, मैथिली साहित्यके चैनल छै। ई मैथिलीके जतेक शेयर करबै, जतेक आगू पठेबै, ततेक ग्रोथ बढ़तै और हमरो जे छै से मनोबल बढ़त, कियाकि हम अहाँ सबके समक्ष कंटेंट सब उपलब्ध करवा रहल छी। और 26 जनवरी के अहाँ सब गोटे के भरि ढाकी बधाई। और ओहि के उपलक्ष्य में हमर जते कोर्स अछि जाहि पर 20% अहाँके डिस्काउंट भेटत। पी के सर मैथिली एप्लीकेशन प्ले स्टोर से डाउनलोड कऽ लिअ। जँ ओतऽ कोर्स लेबऽमे कोनो दिक्कत होइत अछि तऽ 82 10 28 8 00 7 पर हमरासँ गप कऽ सकै छी। एखन करेंटमे यू जी सी नेटके जून वाला बैच चलत, बी पी एस सी के बैच चलि रहल यऽ, B P S C T R E के बैच चलि रहल यऽ और बिहार स्टेट के बैच सेहो चलि रहल अछि। जँ कोनो प्रकारके बैच मैथिलीसँ सम्बन्धित लेबऽ चाहै छी तऽ हमरासँ गप करू। चलू हम आगू बढ़ै छी। देखियौ, ई पूर्णांक जे छै 100 नंबर के छै, मैथिली भाषा और साहित्य। ई क्वेश्चन प्रश्न पत्र के नाम भऽ गेल। और नीचा में देखियौ, एतऽ हम आबि गेलहुँ। ई 68वीं में पूछल गेल छलै, याद रखब, ई 68वीं में पूछल गेल प्रश्न अछि, जकर हम उत्तरमाला आ विवेचन नहि करब। विवेचन में बहुत पैघ अहाँके वीडियो भऽ जेतै। कोनो दिन हम लाइव आबि अहाँके सूचना दऽ देल जायत, ओहि पर हम विवेचन करब। तऽ देखियौ, एतऽ जे सबसँ पहिने जे छै पहिल प्रश्न अहाँके भऽ गेल। पहिल प्रश्न देखियौ, पहिल प्रश्न अहाँके समक्ष लौलहुँ, जाहिमे पहिल प्रश्न देखियौ, दुनू साइड देने छै। किछु देखल किछु सुनल पोथीक लेखक छथि, तऽ ई के भऽ जायत? ई अहाँके भऽ जायत ऑप्शन नंबर बी भऽ गेल, पंडित गिरीन्द्र मोहन मिश्र भऽ जायत। ठीक छै। दोसर देखू, दोसर प्रश्न भऽ गेल, ग्रियर्सन महोदय द्वारा तैयार कराओल गेल छनि, तऽ ई अहाँके ग्रियर्सन महोदय द्वारा की तैयार कराओल गेल छै? Linguistic survey of India, option number C भऽ जायत। ठीक छै। तेसर देखू, तेसर प्रश्न भऽ गेल, मारुति कहल देवी मुँह बाउ, खाइ सकै तो हमरो खाउ, योजन भरि विस्तर कर काय, सुरसा मुँह 10 कोस बनाई। एहि पाँतिमे ककर परीक्षा लेल गेल अछि? तऽ ई मारुतिके, मारुति ककरा कहल जाइ छै? हनुमान जी के कहल जाइ छै। ठीक छै। चलू अगिला प्रश्न भऽ गेल। चारिम देखियौ, उनटा बसात के रचयिता छथि, तऽ उनटा बसात अहाँके कविवर सीता राम झा भऽ गेल। ठीक छै, ऑप्शन बी भऽ गेल। चलू एतऽ पाँचम देखू। पाँचम भऽ गेल ध्वनि नियमक प्रबलताक आधार पर सप्तम वर्गक वर्गीकरण भेल अछि, तऽ ई 4 शाखामे भऽ जायत, 4 शाखामे। छठम भऽ गेल मोहन भारद्वाज छथि, तऽ आलोचक, जे समीक्षा रहितै तऽ ओहो भऽ जैतै, आलोचक भऽ जायत। सातम देखू, गुड़कल गुड़कल मिडुकल मिडुकल जाय जतय अछल दुइ वृक्ष अकाय, एहि पाँतिमे कोन अलंकार अछि? तऽ ई अहाँके अनुप्रास अलंकार भऽ जायत। याद रखब, एतऽ हम प्रसन्न जे पढ़ब तऽ बहुत पैघ भऽ जायत, वीडियो लम्बा भऽ जायत, तऽ एतऽ अहाँ सब ऑब्जेक्टिव कवर करू और बादमे कोनो समीक्षा वीडियो हेतै जाहिमे हम विस्तृत कऽ देबै। तऽ एतऽ देखियौ, हम सिर्फ क्वेश्चन बाजब, क्वेश्चन ऑप्शन कहि दै छी। देखियौ, साहित्य रत्नाकर के उपाधिसँ विभूषित छथि, तऽ ई अहाँके साहित्य रत्नाकर के उपाधि किनका भेटल छनि? तऽ ई अहाँके मुंशी रघुनंदन दास के भेटल यऽ। किनका? मुंशी रघुनंदन दास के भेटल यऽ। अगिला प्रश्न 9 देखू, एतऽ शिक्षा के प्रोग्राम कोन पोथी में अछि? तऽ शिक्षा के प्रोग्राम अहाँके भऽ जायत द्विरागमन में, द्विरागमन में। बसात भऽ गेल, बसात नाटक अछि, तऽ ई अहाँके सामाजिक भऽ जायत, ऑप्शन सी भऽ गेल। 11 देखू, तिरहुता कोन भाषा के लिपि थिक? तऽ ई अहाँके मैथिली भऽ जायत, मैथिली के, ऑप्शन डी भऽ गेल। एतऽ देखियौ, बड़ा नीक छै ई अहाँके। 12 देखू, ऋषभ झा, ऋषभ झा मनायब, ऋषभ झा, ऋषभ आ मनायब से हेबाक चाही अहाँके। मान आ मिलन ई जेहन अनिवार्य आदिम कालमे छल तेहने अपरिहार्य आइयो अछि। ई कोन उपन्यासक संदर्भमे कहल गेल यऽ? तऽ ई अहाँके भऽ जायत कन्यादान, ऑप्शन ए भऽ गेल कन्यादानमे। कन्यादान, अच्छा एकर हमरा लागि रहल यऽ जे एकर होबाक चाही ऑप्शन बी, हमरा लग रहब। एकर जवाब अहाँ सब कमेंट में करू, मुदा ई गारंटी के संग कहब हमरा लग रहब होबाक चाही, ऑप्शन बी होबाक चाही। एकरा कमेंट में करू, हम कमेंट में बता देब अहाँके। 13 देखू, छिक्का छिक्की बोली बाजल जाइत अछि, तऽ ई अहाँके मुंगेर भऽ जायत, मुंगेर, ऑप्शन सी भऽ गेल। 14 भऽ गेल, आलोचक कन्यादानक लेखकक तुलना कयने अछि, तऽ ई अहाँके भऽ जायत 14 भऽ जायत देवकी नंदन खत्रीसँ। ठीक छै। 15 देखू, 15 भऽ गेल, मैथिली भाषा भारतक अतिरिक्त कोन देशमे बाजल जाइत अछि? तऽ ऑप्शन सी नेपाल भऽ जायत। 16 भऽ गेल, गोविन्द दास भजनावली के प्रकाशकीय लिखने छथि, तऽ मदनेश्वर मिश्र, ऑप्शन ए भऽ जायत। और ई देखू, ई जहाँ तक 12 वाला जे ऑप्शन जे हम कहलहुँ, ई हमरा लग रहब होबाक चाही, कियाकि रूसब और मनाइब वएहमे छै। रूसल जाइत सुग्गी रानी एकटा ओहिमे दोसर भाग जे भऽ जाइ छै, पहिल भाग तऽ भऽ गेल हमरा लग रहब आ दोसर भाग भऽ जाइ छै रूसल जाइत सुग्गी रानी। तऽ ओहि सन्दर्भमे ई अहाँके कहल गेल छै, ओहि उपन्यासक सन्दर्भमे कहल गेल छै, तऽ ई हमरा लग रहब होबाक चाही, ऑप्शन बी। चलू 17 देखू, 17 भऽ गेल। 17 के ई अहाँके कतोक दिवस जखन बीत गेल तऽ ई अहाँके भऽ जायत ऑप्शन ए, ई वात्सल्य रस भऽ जायत, वात्सल्य रस। ठीक छै। और एतऽ अहाँ अगिला क्वेश्चन देखू, 18 भऽ गेल। फॉर्मेशन ऑफ मैथिली लैंग्वेज के लेखक छथि तऽ सुभद्र झा। अगिला प्रश्न भऽ गेल 19 देखू, एक सिंघाड़ा एक चाय कथा कोन प्रवृत्ति के अछि? तऽ ई अहाँके समाजवादी भऽ जायत, ऑप्शन सी। 20 देखू, 20 भऽ गेल कखन हरब दुख मोर हे भोलानाथ, ई अहाँके नचारी भऽ गेल। की भऽ गेल? नचारी, ऑप्शन ए भऽ गेल। 21 देखू, 21 भऽ गेल भुस्सा के आगि जकाँ नहू नहू गरै छी मने मने हमहू, यहाँके भऽ गेल विलापसँ। की सब भऽ गेल? विलापसँ, ऑप्शन ए भऽ गेल। 22 देखू, 22 के भऽ गेल अहाँके ई अहाँके अभिसारसँ भऽ जाइ छै। कैसे? अभिसारसँ, एहिमे वर्णन भेल अछि अभिसार। 23 देखू, आलोचना सिद्धांतक पोथीके रचनाकार छथि तऽ ई अहाँके भऽ जायत बालकृष्ण झा, बालकृष्ण झा भऽ गेल, ऑप्शन सी भऽ गेल। 24 भऽ गेल, 24 भऽ गेल सिद्धाचार्य भेला आदि काल में, ऑप्शन ए भऽ गेल। 25 देखू, प्राचीन मैथिली साहित्यक रूपरेखा, रूप रेखा निबंधक लेखक छथि तऽ ई अहाँके भऽ गेल ई रमानाथ झा भऽ गेल, रमानाथ झा। भोजपुरी विकसित भेल अछि तऽ भोजपुरी अहाँके अर्धमागधीसँ, अर्धमागधी अपभ्रंशसँ भेल यऽ। एतऽ देखियौ, अरुणोदय शीर्षक कविता संकलित अछि तऽ सूर्यमुखीमे, ऑप्शन सी भऽ गेल। 28 देखू, मैथिलीक उद्गम ओ विकास क लेखक छथि तऽ पंडित गोविन्द झा, ऑप्शन बी भऽ गेल। 29 देखू, 29 भऽ गेल विद्यापति के नीति उपदेशात्मक ग्रंथ कोन भाषा में लिखल गेल अछि? तऽ ई अहाँके संस्कृत, जकरा पुरुष परीक्षा कहै छियै, पुरुष परीक्षा नीति शास्त्र पोथी भऽ जाइ छै, ओ अहाँके भऽ गेल 29 भऽ गेल, ऑप्शन डी भऽ जायत एकर संस्कृत। 30 देखू, 30 भऽ गेल कृष्ण जन्म पोथी कतेक अध्याय में विभक्त अछि? 18 अध्याय में। 31 भऽ गेल आधुनिक साहित्य में परिवर्तन स्वरूप पोथी के संपादक छथि तऽ ई अहाँके भऽ जायत नवीन चंद्र मिश्र, नवीन चंद्र मिश्र, डॉक्टर नवीन चंद्र मिश्र, ऑप्शन सी भऽ गेल। 32 देखू, 32 जे अहाँके भऽ गेल एकर उत्तर अहाँ देख लियौ। युग भेद, व्यक्ति भेद, रचना के तौर तरीका सेहो बदलि जाइत छैक। व्यक्ति अपन सामाजिक, अपन व्यक्तित्व, अपन सांस्कृतिक पृष्ठधारासँ बहुत काल ऊपर नहि उठि सकैछ। अतएव एक युगक कवितासँ दोसर युगक कविता भिन्न तरहक दृष्टिगोचर होइत। ई विभिन्नता स्वाभाविक। मैथिली साहित्यक सन्दर्भमे ई के कहने छथि? तऽ ई अहाँके कहने यऽ डॉक्टर अमरेश पाठक। के कहने छथि? Doctor Amresh Pathak, option C भऽ जायत। 33 देखू, 33 भऽ गेल मैथिली एकता के एक सूत्र मे आबद्ध रखबा मे हिनक मैथिली पदावली के, देखियौ ई पैघ पैघ छै, बाजब ओतऽ बहुत पैघ भऽ जायत, ठीक छै। 33 के भऽ गेल अहाँके राजेश्वर झा, ऑप्शन राजेश्वर झा सी भऽ गेल। 34 देखू, आजुनाथ एक बरत महासुख लाभ ही, ई भऽ गेल अहाँके, एहिमे अलंकार पूछि रहल छै, तऽ एहिमे अलंकार अहाँके भऽ गेल व्याजस्तुति अलंकार, व्याजस्तुति अलंकार भऽ गेल। अलंकार वाला वीडियो अहाँके हम देने छी यूट्यूब पर, ओ देख सकै छी अहाँके। 35 भऽ गेल, 35 के अहाँके ऑप्शन भऽ गेल वासुकीनाथ झा। वासुकीनाथ झा वर्तमान कालीन कविता के प्रवृत्ति विश्लेषण करबाक काल किशुन जी के विभिन्न रचना मापदंड, ठीक छै। तऽ किशुन जी के कविता के संदर्भ में ई किनकर कथन थिक? तऽ ई वासुकीनाथ झा के अछि। 36 भऽ गेल, 36 के अहाँके कविता कुसुमांजलि भऽ जायत। 37 देखियौ, जौनपुरक वर्णन कोन पोथी में अछि? तऽ कीर्तिलता में। जौनपुर शहर छै, ओकर वर्णन अहाँके कीर्तिलता में भेल छै। 38 भऽ गेल, साहित्य ककरा कही, ई रचना कोन पोथी में संकलित अछि? तऽ ऑप्शन डी भऽ जायत संकलन में, ऑप्शन डी भऽ गेल संकलन में। अगला प्रश्न या 39 देखियौ, 39 भऽ गेल जिंदगी के ठेकाना कोन, अब तो सहजै पाकल आम भेलै। ई अहाँके भऽ गेल, ई कविता कोन प्रकारक अछि? तऽ ऑप्शन ए भऽ गेल यथार्थवादी। अगिला प्रश्न भऽ गेल 40, जहलक चिट्ठी पुरस्कृत अछि, तऽ ई अहाँके साहित्य अकादमीसँ, ऑप्शन बी भऽ जायत। 41 देखू, 41 भऽ गेल, एकर उत्तर अहाँ सब देख लियौ, सी भऽ जायत वासुकीनाथ झा। 42 देखू, मिस बिजली के भाषण कोन पोथी में अछि? द्विरागमन में, ऑप्शन सी भऽ जायत। 43 देखू, 43 के अहाँके भऽ जायत छेका अनुप्रास। 44 देखू, मैथिली भाषा शास्त्र के रचनाकार छथि, तऽ ऑप्शन बी भऽ गेल डॉक्टर धीरेन्द्र नाथ मिश्र। 45 देखू, यात्री चेतना पुरस्कार कोन संस्था द्वारा देल जाइत अछि? तऽ ई अहाँके भऽ जायत चेतना समिति द्वारा, ऑप्शन सी भऽ गेल। बोली विकसित भऽ कऽ बोली विकसित भऽ की बनैत अछि? तऽ भाषा, ऑप्शन सी भऽ गेल। 47 देखू, 47 भऽ गेल मैथिली भाषा विकसित भेल अछि, तऽ ई मागधी अपभ्रंश भऽ जायत, ऑप्शन ए भऽ गेल। 48 देखू, कवि कंठहार उपाधि छनि विद्यापति, ऑप्शन बी भऽ जायत। 49 देखू, गोविन्द दास भजनावली क भूमिका लिखने छथि, गोविन्द दास भऽ जायत ऑप्शन ए। 50 भऽ गेल, मैथिलीक सबसँ प्राचीन प्रथम गद्य ग्रंथ थिक, ऑप्शन बी भऽ गेल वर्ण रत्नाकर। 51 देखू, मैथिली भाषाक उद्गम मानल जाइत अछि। तऽ ई अहाँके भऽ गेल 700 सँ लऽ कऽ 1200 ईस्वी धरि, ऑप्शन सी भऽ जायत। 52 देखू, 52 भऽ गेल कृष्ण जन्मक प्रकाशकीय लिखने छथि गोविन्द झा भऽ जायत, ऑप्शन सी। 53 भऽ गेल मिथिला भाषा रामायणमे सुन्दर काण्ड विभाजित अछि। तऽ ई अहाँके भऽ जायत 5 अध्यायमे, 5 अध्यायमे, ऑप्शन ए भऽ गेल। 54 देखू, डॉक्टर मायानंद मिश्र मैथिली साहित्यक मध्यकाल मानै छथि। तऽ एतऽ जे छै अहाँके एहिमे ऑप्शन नहि देल गेल अछि, ई प्रश्न अहाँके गलत अछि। मध्यकाल अहाँके 1600 लऽ कऽ 1880 मानै छथि मायानंद मिश्र, जेकि ऑप्शन नहि देल गेल अछि एहिमे। 55 भऽ गेल मैथिली भाषाके प्रथम उपन्यास थिक। तऽ ई अहाँके भऽ जायत निर्दयी सासु, ऑप्शन डी भऽ गेल। 56 देखियौ, आधुनिक मैथिलीक मौलिक लघु कथाके विकास मानल जाइत अछि। तऽ ऑप्शन ए भऽ गेल 1921 सँ। 57 देखू, डॉक्टर दुर्गानाथ झा श्रीश मैथिली साहित्य विकासक दृष्टिए आदिकाल मानै छथि। तऽ ई अहाँके भऽ गेल 800 सँ लऽ कऽ 1300 ईस्वी भऽ जायत, ऑप्शन नंबर बी भऽ गेल। अगिला प्रश्न भऽ गेल आधुनिक आलोचनाक जन्मदाता छथि प्रोफेसर रमानाथ झा भऽ जायत। 59 देखियौ, आधुनिक गधक प्रणेता रूपमे प्रतिष्ठित होयबाक अधिकार कविवर जीवन झा छथि, ई कथन के कहने छथि? तऽ पंडित गोविन्द झा, ऑप्शन बी भऽ जायत। मिथिला नाटक अंकमे विभाजित अछि 5, ऑप्शन बी भऽ जायत। 61 भऽ गेल मैथिली मानक मैथिली बाजल जाइत अछि। तऽ दरभंगा मधुबनी, ऑप्शन ए भऽ जायत। 62 देखू, डॉक्टर जयकांत मिश्र आलोचनक आलोचक छथि। तऽ ऐतिहासिक पद्धति, ऑप्शन ए भऽ जायत। 63 भऽ गेल आधुनिक काव्यधाराके प्रतिष्ठापक छथि। तऽ ई अहाँके भऽ जायत भुवन जी, ऑप्शन सी भऽ जायत भुवन जी। 64 देखू, वैद्यनाथ मिश्र यात्री के कोन पोथी पर साहित्य अकादमी पुरस्कार भेटल छनि? तऽ पत्रहीन नग्न गाछ, ऑप्शन सी भऽ गेल। 65 देखू, पत्रात्मक शैलीके निबंध लिखनिहार छथि। तऽ ई अहाँके भऽ गेल सुभद्र झा, सुभद्र झा भऽ जायत, ऑप्शन डी। 66 भऽ गेल सूर्यमुखी काव्य संग्रह पर आरसी प्रसाद सिंह के विद्यापति पुरस्कार कोन संस्थासँ भेटल छनि? तऽ मैथिली अकादमीसँ, मैथिली अकादमी, ऑप्शन बी भऽ गेल। 67 देखियौ, 67 भऽ गेल भारोपीय भाषाके काल मानल जाइत अछि। तऽ ई अहाँके 2500 ईसा पूर्व भऽ जायत, ऑप्शन सी। 68 देखियौ, 68 भऽ गेल ई अहाँके सुन्दरकाण्डसँ लेल गेल अछि, ई तृतीय तृतीय अध्यायमे भऽ जायत, ऑप्शन सी भऽ गेल। 69 देखियौ, वर्ण रत्नाकर के विषय वस्तु यानी कलोल में विभाजित अछि, ऑप्शन बी भऽ गेल। 70 देखू, द्विरागमन, द्विरागमन उपन्यास थिक, तऽ ई अहाँके सामाजिक भऽ जायत, ऑप्शन सी भऽ गेल। 71 देखियौ, ललका पाग, ललका पाग के जे छै कथा संग्रह के भूमिका लिखने छथि तऽ प्रोफेसर रमानाथ झा, ऑप्शन सी भऽ गेल। 72 देखू, 72 भऽ गेल, भाषा ऐतिहासिक विकास क्रमक अध्ययन कयल जाइत अछि तऽ ई तुलनात्मक पद्धति भऽ जायत। की भऽ जायत? तुलनात्मक पद्धतिसँ, ऑप्शन सी भऽ गेल। विद्यापति गीतावली के संपादक छथि तऽ गोविन्द झा भऽ जायत, प्रोफेसर गोविन्द झा, पंडित गोविन्द झा, विद्यापति गीतावली के संपादक पंडित गोविन्द झा भऽ जायत। 74 भऽ गेल, नवीन प्रगीत काव्य कहल जाइत अछि तऽ ई अहाँके भऽ गेल अंग्रेजीके लिरिक शैली मे लिखल कविता, ऑप्शन ए भऽ जाय। 75 देखियौ, चित्राक प्रथम संस्करणक भूमिका लिखने छथि तऽ जयकांत मिश्र भऽ जाय, डॉक्टर जयकांत मिश्र, ऑप्शन बी भऽ गेल। 76 देखियौ, मिथिला भाषा रामायण थिक तऽ प्रबंध काव्य। देखियौ, ओ मिथिला भाषा रामायण जे छै से महाकाव्यमे अबै छै, मुदा एतऽ प्रबंधके ऑप्शन देने छै तऽ पहिने पिता तखन ने पुत्र, कियाकि प्रबंधे काव्यके भेद छै महाकाव्य खंडकाव्य, तऽ एतऽ प्रबंध काव्यके ऑप्शन देल गेल छै। जँ एतऽ इएहमे एकसँ बेसी वला ऑप्शन रहितै तखन ई दुनू भऽ जैतै, महाकाव्य प्रबंध काव्य दुनू भऽ जैतै। 77 देखियौ, ग्रियर्सनक अनुसार मैथिलीके उपभाषा थिक तऽ देखियौ ओहो ठाम जे छै ने अहाँके एहिमे ऑप्शन अहाँके भोजपुरी, उड़िया, मगही देल गेल अछि, जेकि ई सब अहाँके भाषा भऽ जाइ छै। ब्रजबुल्ली जे छै, ब्रजबुल्ली ई मैथिलीके प्रभावसँ, विद्यापतिके पदक प्रभावसँ जे छै से अहाँके आर्टिफिशियल लैंग्वेज जकरा कहल जाइ छै, तऽ ई अहाँके एकटा उपभाषामे आबि जाइ छै। ई अहाँके बांग्ला, मैथिली आओर जे असम ई सब पर जे छै से विद्यापतिके जे प्रभावसँ जे ई नव भाषाके जे ओ जन्म भेलै ब्रजबुल्ली, तऽ ई अहाँ ऑप्शन डी लऽ सकै छी, ब्रजबुल्ली। 78 देखियौ, 78 के अहाँके भऽ गेल सहृदय, विस्तृत ज्ञान ओ निष्पक्षता, एहि तीनू, तऽ ई देखियौ एहिमे अहाँके दिनेश कुमार झा अहाँ लऽ सकै छी, दिनेश कुमार झा, ऑप्शन बी भऽ गेल। 79 भऽ गेल, आरसी प्रसाद सिंहक प्रथम रचना थिक तऽ शेफालिका, ऑप्शन बी भऽ गेल। 80 देखू, 80 भऽ गेल, मैथिली साहित्यक मध्यकालमे रचित त्रैभाषिक नाटक थिक तऽ ई अहाँके भऽ जायत पारिजात हरण, ऑप्शन सी, उमापति के पारिजात हरण। 81 देखू, 81 भऽ गेल, आधुनिक मैथिली निबंधक विकास मे सबसँ बेसी योगदान छैक तऽ ई अहाँके भऽ जायत पत्र पत्रिका एवं संपादकीय, ऑप्शन ए भऽ गेल। 82 भऽ गेल, ब्रान वैंडक अनुसार भारोपीय भाषाक वर्गीकरण भेल अछि तऽ 2 वर्गमे, ऑप्शन सी भऽ गेल। आधुनिक कविता एकर संप्रेषणीयताक समस्या पोथी प्रकाशित अछि तऽ ई अहाँके भऽ गेल ई मैथिली अकादमीसँ, मैथिली अकादमीसँ, ऑप्शन बी भऽ गेल। पगड़ा जेना लगाबै खोता तेहने रुच केश छौ तोहर, ई पाँति लेल गेल अछि। ई अहाँके ई पाँति अहाँके अछि तऽ यथार्थवादी अहाँके भऽ गेल, गोठबिछनीसँ लेल गेल अछि यथार्थवादी। 85 देखियौ, मैथिली कोन एहन नाटक अछि जाहिमे अमान्य पात्रके मानवक प्रतीक बनायके लिखल गेल अछि, तऽ ई अहाँके मिथिला नाटक भऽ जायत। मिथिला नाटक ऑप्शन सी भऽ गेल। मैथिली भाषा, मैथिली भाषा परिवारक सदस्य अछि भारोपीय भाषा परिवार, ऑप्शन सी डी भऽ गेल। 87 भऽ गेल। मैथिली साहित्यक आधुनिक काल विशेषता थिक, तऽ ई अहाँके एखन आधुनिक कालक विशेषता अछि छंदक मुक्त काव्य, मुक्त काव्यमे आबि जाइ छै। 88 भऽ गेल। कन्यादान उपन्यास लिखबाक श्री गणेश कोन पत्रिकासँ भेल अछि, तऽ ई ऑप्शन बी भऽ जायत, मिथिलासँ। 89 भऽ गेल। प्रबंध संग्रहमे, प्रबंध संग्रहमे कतेक निबंध संकलित अछि, तऽ 5टा, ऑप्शन बी भऽ गेल। 90 देखू, 90 भऽ गेल। ई अहाँके ई देखियौ कथा संग्रहमे ललका पाग, यानी अहाँके कथा संग्रह और मैथिली अकादमीसँ प्रकाशित छै, मुदा ई कथा जे छै अहाँके ललका पागके विषयमे कहल गेल छै, मुदा ललका पागके विषयमे कहल गेल छै, मुदा ई कथा संग्रहमे ललका ललका पाग जे छै संकलित छै आ ओहिमे ई ललका पागके भूमिकाके विषयमे कहल गेल छै, जेकि कथा संग्रह अछि। ललका पाग कथे संग्रह छै, याद राखब, ई अहाँके राजकमल जी के छै और ई कथा संग्रह छै, जाहिमे ई कथा संग्रह मैथिली अकादमीसँ अछि, याद राखब, ललका पाग के विषयमे कहल गेल यऽ, तऽ ऑप्शन ए भऽ जायत। 51 भऽ गेल। भाषा की थिक? विचार विनिमयक माध्यम। 92 देखियौ, 92 के भऽ जायत अहाँके भक्ति रस, ऑप्शन ए भऽ गेल। 93 देखियौ, 93 के भऽ गेल, एहिमे अहाँके भऽ जायत वृत्यानुप्रास, ऑप्शन ए भऽ गेल, वृत्यानुप्रास। 94 देखियौ, 94 में भऽ गेल मैथिली साहित्य में उपन्यास विधा में पत्रात्मक प्रणाली के प्रयोग कयने छथि, तऽ उपेंद्र नाथ झा व्यास भऽ जायत, 2 पत्र। 95 देखियौ, 95 भऽ गेल आधुनिक मैथिली नाटकक जन्मदाता छथि, तऽ ई पंडित जीवन झा, ऑप्शन ए भऽ गेल। 96 देखू, कृष्ण जन्म में रसक अभिव्यक्ति भेल अछि वात्सल्य रस के। 97 भऽ गेल, 97 के भऽ जायत अहाँके यूरेशिया खंड में, ऑप्शन ए भऽ गेल। 98 के देखू, चंद्र रचनावली के संपादक विश्वेश्वर मिश्र भऽ जायत, ऑप्शन बी। 99 देखू, 99 के अहाँके भऽ गेल उपेंद्र नाथ झा व्यास के साहित्य अकादमी पुरस्कार भेटल छनि, तऽ 1969 ईस्वी, ऑप्शन ए भऽ जायत। 100 देखू, साँझक गाछ कथा अछि, तऽ ई भावात्मक भऽ जायत, भावात्मक, ऑप्शन बी भऽ गेल। तऽ ई हम बी पी एस सी सिविल वाला जे छै ऑप्शनल मैथिली 68वीं के क्वेश्चन छल, आब हम 69वीं के सेहो लऽ के आबि, अगिला वीडियो हम लऽ के आबि रहल छी। धन्यवाद।